आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं। बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब आमोसा के पोथी के 8 अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 8 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 5 पद धरि देखब। एहिठाम अहाँ एना बाजि सकलहुँ हैं कि एहि अध्याय के जे मुख्य विषय वस्तु थिक ओ एहि तरह अछि: फल सँ भरल टोकरी के दर्शन। आर ई 4 दर्शन अछि। आर एहि बातक 8 अध्याय में एहि दर्शनक पूर्णता सँ बताओल गेल अछि। हाँ, ई बात बड साफ और महत्वपूर्ण सेहो अछि जे एहि दर्शनक अर्थक बुझबा के आवश्यकता अछि, किएक तऽ ई बात हमरा सभक एहि अध्याय के बुझे में मदद करत। और तकरा बाद प्रभु यीशु मसीह जे किछु बजने छथि स्पष्ट भऽ जायत और ई कथा बड महत्वपूर्ण सेहो बनि जायत, जहन हमरा लोकनि एहि दर्शनक पूर्णताके नीक रूपसँ बुझि जायब। प्रभु यहोवा हमरा दर्शन में ई देखौलथि, देखियौक ग्रीष्म कालक फल सँ भरल एकटा टोकरी अछि। आमोसक पोथी 8 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ग्रीष्म कालक फल सँ भरल टोकराक संबंध में बहुत किछु बाजल जा सकैछ। हम तऽ ओहि कालक बड बातक देखै छी आ ओहि फलक बड पसंद सेहो करै छी। हमरा लेल तऽ सब तरहक फल बड नीक आ स्वादिष्ट अछि। हम अपन नजरि में पावल गेनाइ एहि फलक जे ग्रीष्म कालक में पावल जायवला फल अछि बड पसंद करै छी। आ जतेक प्रकारक फल ओहि प्रक्षेत्र में पावल जाइत अछि ओहि सबहक सब हमरा बड पसंद अछि। एहि बातक प्रभुक एकटा महान दास बाजि रहल छथि। ई हमर अभिव्यक्ति ने, ई हुनक अभिव्यक्ति छनि। ओ बाजैत छथि कि जतेक फल प्रभु हमरा लेल पर्याप्त कयने छथि, उपलब्ध कयने छथि, ओहि सबटा फलक हम बड नीक रीतिसँ पसंद करैत छनि, किएक तऽ हुनक बनावल छनि। सर्वप्रथम फलक टोकरा अर्थात ग्रीष्मकालक फलक टोकरा कटनी के प्रतिनिधित्व करैत अछि। और ई सेहो कहैत अछि जे गाछ फलक उत्पन्न नहि करैत अछि आ पछिला ग्रीष्म में हमर गाछ बड नीक नीक फलक उत्पन्न करैत छल। आ तहन ओतऽ जाकऽ ई देखल जा सकैत छै अपन महिमाक बा हुनक महिमाक उजागर होइत मनुख अपन आँखिसँ देख सकैत छथि। ओहिठाम गेलासँ किछु फायदा नहि हैत। एहिठाम भेड़ा सब अछि और ई सब नेन्हाक उत्पन्न करैत अछि आ तकरा बाद वन आ कटनी काल समाप्त भऽ गेल अछि आर तकरा बाद पैरक सालक आबैसँ पूर्व फल अब नहि हैत। तैँ हम देखै छी जे टोकराक फलक बड नीक छल आ नीक अछि। ओ ग्रीष्मकालक फलक टोकरा बड नीक आ मीठ अछि आर ई कटनी के अंतक सेहो घोषणा करैत अछि कि अब कटनी के अंत भऽ गेल। ग्रीष्म कालक फलक टोकरा लगातार स्थितिक गिरावटक विषयमे सेहो कहैत अछि आ जँ अहाँ द्वितीय विश्वयुद्धक स्मरणमे जायब आ जँ स्मरण करब इतिहासके देखब तऽ पायब कि दक्षिणी अफ्रीकाके एकटा सेवक छलाह जे हमरा लिखने रहथि। एहिठाम प्रभुक महान दास अपन संस्मरणके बता रहल छथि जे हुनक एकटा अपन दोस्त छथि जे हुनका संगे हुनक नगरमे हुनका संगे रुकल छथि। ओ अपन आबैके तिथिके विषयमे हमरा लिखने छलै। ओहि कालमे सेनामे ओ ओतऽ जाकऽ प्रशिक्षण लैत छली, अर्थात प्रशिक्षणक काजमे छली। मुदा ई काज बड मुश्किल छल आ देशमे सबठाम ई बात अछि आ जहन हमर मित्र ओहि नगरमे पहुँचलाह तहन हुनका पता लागलनि जे हम हुनका ओहिठाम आनै लए नहि जा सकलहुँ हेँ, किएक तऽ हमरा फुर्कत नहि रहै। ओतऽ हमर नगरमे अयलाक बादो एहि तरहक प्रयास हम नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ हमरा फुर्सत नहि छल। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे बड लोक हमर एहि विधामे देखै छथि तहन ओ ओतऽ जाकऽ अतिथि गृहमे सम्हरि कऽ रुकि गेलाह आ हुनक अयबाक प्रतीक्षा हम सेहो करै छलहुँ हेँ, किएक तऽ ओ हमर घरके जानैत छली। तहन हमरा लोकनि देखै छी जे फलक कटोरा हुनका कोठलीमे राखल गेल रहनि कि जँ ओ ओतऽ अयती तऽ फलसँ हुनका बड प्रेम रहनि तऽ ओ फल खैती। एहिठाम प्रभुक मोहनदास बाजि रहल छथि कि हम हुनका रहैके इंतजाम कऽ देने छलियनि, ताहि फलक टोकराके सेहो राखि देने रहिक। ओ तहने आबऽके विषयमे, अर्थात तहने ओ अपन अयबाके विषयमे बाजल छलाह जे हम कने देरी कऽ कऽ आयब, किएक तऽ हमरा एखन फुर्कत नहि भेटल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हमरा सब हुनक कोठलीके बन्द कऽ देने छलहुँ हेँ आ ओहि कोठलीमे राखल फलक टोकराके विषयमे हम विचार करऽ लगलहुँ हेँ आ कने कालक बाद हम बिसरा गेलहुँ आ जहन हुनक आबैके काल आबि गेलैक, हमरा सब जहन केबाड़ खोललहुँ हेँ तहन हम बड नीक अनुभूतिके आरम्भ कयने छलहुँ हेँ बा करब। एहिठाम एहि फलक टोकरा हमरा सभक एकटा समाद दैत अछि जे आब ग्रीष्म कालक फलक टोकरा एक बातक समाद दैत अछि। परमेश्वर एहिठाम बड नीक बातक बाजैत छथि आर सावधान सेहो कऽ रहल छथि कि सावधान भऽ जाउ, किएक तऽ कटनीके काल आबि गेल अछि, कटनी आब समाप्ति पर अछि। ई दुनूटा अर्थ एहिठाम निकलैत अछि। आर हुनकासँ बजलाह, हे आमोस, अहाँ की देखियौक, अर्थात हे आमोस, अहाँके की देखाइ दैत अछि? आर हम बाजलहुँ हेँ, ग्रीष्म कालक फलसँ भरल एकटा टोकरा। तहन यहोवा हमरासँ कहलनि, हमर प्रजा इसराइलक अन्त आबि गेल अछि आर आब हम हुनका दण्ड देने बिनु नहि छोड़बनि। आमोसक पोथी 8 अध्याय तकर 2 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक देख सकैत छी आ तकर सत्यापन सेहो कऽ सकैत छी। हमरा सब अध्ययनमे अर्थात 7 अध्यायके अध्ययनमे देखने छलहुँ हेँ जे आमोस अपन प्रभु परमेश्वरसँ इसराइलके माफ करबाक लेल प्रार्थना कऽ रहल छथि और परमेश्वर एहि बातक लेल तैयार सेहो भऽ जाइत छथि और अपन न्यायक हाथ पाछाँ हटा लैत छथि। आर आब एहिठाम ग्रीष्मकालक फल भूतकालक दिस इशारा करैत अछि। आब कटनीक काल समाप्त भऽ गेल अछि। ध्यान देबैक, आब कटनीक काल समाप्त भऽ गेल अछि आर आब उत्तरी गणराज्यक काल समाप्त भऽ गेल रहनि बा समाप्त भऽ रहल छलैक। न्याय आयत आर कटनी ओहि बातक दिस इशारा करैत अछि। आब जहन कि कटनी न्यायक के प्रतीक अछि आर ई युगक अंत सेहो हेतैक, ई दिन आबि जेतैक बा अबैया छैक, तकरो दिस इशारा करैत अछि। हमर विचार में जे परमेश्वर प्रभु यीशु मसीह के एहि बातक बाजने रहैत, ओहि बातक लेल ओ बतौने छथि कि कने गलत लोकक बुझे में ई बात समझे में नहि आबै छनि। कटनीक अर्थ की अछि? ध्यान दियौक, कटनीक अर्थ अछि की? यीशु अपन शिष्य सभक कहलनि, कटनी तऽ बहुत प्रकारक होइत अछि आर कटनी करऽवला मजूरा कने कम छनि, आ तैं खेतक मालिकसँ प्रार्थना करियौक कि जे ओ मजूराके पठाबिक। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचार 9 अध्याय तकर 37 पद आर 38 पद में देख सकै छी। हमर प्रभु एकटा युगक अंतक विषय पर बाजि रहल छलाह। हमर प्रभु एहि बातक युगक अंत में बाजि रहल छथि। आ जहन व्यवस्थाक अनुग्रहण भेलैक, जहन युगक अंत में अपन बातक बाजल जा रहल छलैक, एहि काल में प्रभु यीशु मसीह क्रूसक ऊपर ओहि काल में जा रहल छलाह, अर्थात क्रूसक दिस छथि। ओ बजलाह जे हुनका इजरायली में से अधिक लोक कटनी करऽवला छथि। हुनक क्रूसक ऊपर मृत्युक बाट तस्वीर बदल जेतैक, अर्थात तस्वीर बदल जाइत अछि। आर एहि अनुग्रहक काल में ओ दृष्टान्तक माध्यमसँ अपन बातक कहैत छलाह। ओ बीजक दृष्टान्तक दऽ कऽ एहि बातक बाजने छलाह जे एहिठाम प्रदर्शित भऽ रहल अछि। हुनक आज्ञा रहनि, सम्पूर्ण विश्व में जाकऽ सुसमाचार के प्रचार करियौक, आर ई समाद आजुक युगक लोकक रहनि, अर्थात अहाँक और हमरा लेल ई सनेश रहनि, समाद रहनि, सम्पूर्ण जगत में जाकऽ बीजक देखाबियौक। आर ई काल अछि सुसमाचारक के प्रचार करनाइ। आर ई बात अछि, ओ बात छल जे ओ अपन प्रभुक वाणिज्य छनि, प्रभुक आत्मा के काज करताह और प्रभुक वचन एहिठाम प्रचार करबाक आवश्यकता अछि। ओ बीजक उदाहरण छथि। हमरा सब कटनी करऽवला नहि छी। एहिठाम कटनी न्यायक विषयमे कहैत अछि आर ई युगक अंतक विषयमे सेहो बाजैत अछि। एतद हमरा लोकनि एहिठाम कटनी करबाके दूटा अर्थके एके संगे देखै छी। परमेश्वरक आत्मा परमेश्वरक वचनक लऽ जेतैक आर हमरा सब एहि समाजक लोकक लग लऽ जा सकलहुँ हेँ। हमर विश्वास करैत छी, अर्थात हमर ई विश्वास अछि जे विश्वासीके हमरा सब प्रभुक वचनक द्वारा हुनका दिस झुका सकैत छी। जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छथि आ परमेश्वर जाहि बातक लेल हमरा सबक बजौने छथि, ओ सबटा काज हमरा सब हुनक वचनक द्वारा कऽ सकैत छी। हमरा सब प्रभुक वचनक रूपी बीजक बाउग कऽ सकैत छी। ओहि दिन राजभवनक गीत विलापमे बदलि जेतै आर अनगिनती लाशक ढेर होइत आर प्रत्येक स्थानमे ओ हुनका चुपचाप फेंक देथिन। यहोवा परमेश्वरक यह वाणी छनि। आमोसक पोथी 8 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। एतद हमरा लोकनि परमेश्वरक वचनक महिमाक एहिठाम देख रहल छी। प्रभुक धन्यवाद देबऽवला स्थान, बड़ाई करऽवला स्थान आन काजक लेल परिवर्तित भऽ गेलैक। प्रभुक सन्मुखमे आनन्द मनाबऽवला स्थानक कानैवला स्थानमे परिवर्तित हुअवला छलैक। अर्थात जाहि स्थान पर प्रभुक लेल आनन्द मनावल जाइत रहैक, ओ स्थान आब कानऽवला स्थानमे परिवर्तित होबऽवला छलैक आ सब ठाम लाशे लाश भऽ जेतैक। आर ई बड भयानक भविष्यवाणी छल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम आमोसक पोथीमे देखै छी, किएक तऽ परमेश्वर एहि बातक भविष्यवाणी कऽ रहल छथि। हुनक बजनिहार बाजि रहल छथि, अर्थात प्रभुक बजनिहार एहि बातक बाजि रहल छथि कि कोन तरह एहिठामक दशा भऽ जेतैक। अहाँ जे दरिद्रक कुचलैत छी, जाहिसँ देशक नम्र लोकक मिटा दिएक, एहि बातक सुनियौक। आमोसक पोथी 8 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ जे दरिद्रक कुचलैत छी, जाहिसँ देशक नम्र लोकक मिटा दिएक, एहि बातक कने सुनियौक। आमोसक पोथी 8 अध्याय तकर 4 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। एहिठाम पुनः परमेश्वर गरीबक प्रताड़नाक लेल बाजैत छथि। एहिठाम पुनः हम अहाँ सबसँ ई बाजय चाहैत छी जे गरीबक लेल कतेक चिंता ओ करैत छथि, अर्थात परमेश्वर। अर्थात एहि संसारक गरीबक ऊपर प्रभु परमेश्वरक बड चिंता छनि। सोच गप में प्रभुक दास कहै छथि जे हम अपन पिताजीके गरीबी और गरीबक के गरीबी में रहैत आ किल्ला जीवित करैत हुनका हम देखने छलहुँ हेँ। हुनक दासक अनुभूति हम कयने छलहुँ हेँ, अर्थात हुनक दशाके स्थितिक हम अनुभव अपन जिंदगीमे कयने छलहुँ हेँ। आ मासक आखिरीमे हुनका लगमे एकोटा टाका नहि बचैत रहनि। ओ हमरा एहिठाम ओ अपन कथाके बता रहल छथि जे ओ अपन कथाके अभिव्यक्तिसँ अहूँके सिखियौक। अर्थात ओ बाजि रहल छथि कि हुनक पिताजीके आर्थिक दशा ततेक कमजोर रहनि, ततेक दुर्दशामे रहनि जे आखिरी कालमे अर्थात महीनाक आखिरी घड़ीमे हुनका लगमे एकोटा टाका जेबीमे नहि बचैत रहनि आ बड्ड मुश्किलसँ ओ अपन परिवारके भरण पोषण करैत छलाह। प्रभुक दास कहैत छथि जे जहन हुनक मृत्यु भेलनि ओहि कालमे हम मात्र 14 बरखके एकटा नेना छलहुँ हेँ वा छबारी छलहुँ हेँ। आब ई भार हमरा ऊपर आबि गेल जे हम अपन माताजी और अपन परिवारक भरण पोषण करिएके, आर एहि उमिरक काज अर्थात जे उमिर छल ई उमिर काज करबाक उमिर नहि छल, एहि उमिरमे हम की कऽ सकलहुँ हेँ। विशेष अनुभूति इएह भेल, अर्थात सरकारसँ लेबऽवला किछु एहन बात, अच्छा अर्थात धनके एकटा बात कि हुनकासँ लऽ कऽ हम किछु करी से हमरा मोनमे आयल छल। आ तक एहि बातक प्रभु पूरा कयलथि, हमरा मदद केलखिन। हम प्रभु यीशु मसीहके स्वीकार कयलहुँ हेँ आर हम एकटा बात अपन मोनमे सोचलहुँ हेँ कि हम पवित्र वचनक शिक्षाके हेतु बाइबिल जतऽ पढ़ाओल जाइत अछि, जतऽ पवित्र बाइबिलके महाविद्यालय अछि, ओतऽ हम पढ़बाक लेल जायब, किएक तऽ हमरा एहि बातके बड्ड अन्दरसँ इच्छा छल। तहन ओतऽके नामाङ्कन कोना कऽ हैत इच्छा तऽ हम व्यक्त कयने छलहुँ हेँ, मुदा प्रभु इन्तजाम कयलथि, किएक तऽ हम जतऽ काज आरम्भ कयने छलहुँ हेँ ओतऽके किछु लोग हमरा मदद कयलनि आर हम ई काज करयमे सफल भेलहुँ हेँ। महाविद्यालयमे नामाङ्कन ओसभ करा देलथि। विश्वास करू हमर आर्थिक दशा बड्ड खराब छल, मुदा गरीबी ततेक नीचाँ हमरा लऽ गेल छल तकरा विषयमे हम कोनो कलमसँ वा अपन मुखार वृन्दसँ नहि बाजि सकलहुँ हेँ वा हमरा लग कोनो वचन नहि अछि जे हम बाजब। तहन संगठन सब एहि बातक ऊपर काज करैत छल, मुदा हमरा लेल नहि, आ जे लोकक नामसँ मदद करबाक हेतु ओ सब काज कऽ रहल छलाह। आमोसक दिनमे परमेश्वर हुनको सभक लेल न्याय करऽवला छथि जे कोनो तरहक न्याय करैत, किएक तऽ गरीब और गरीबी दोनोसँ प्रभुके बड्ड तरस छनि, दोनोके ऊपर प्रभु दया करऽ चाहैत छथि। मुदा अवस्था बिगड़ल जा रहल छल। मुदा एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि धनिक लोक बहुत बेर अनेरे गरीबक सताबेके फेरामे रहैत छथि जे हुनका नहि करबाक चाही, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बात कहैत अछि कि जे अहाँ कऽ रहलहुँ हेँ से उचित नहि भेल, आ गरीबक ततेक गरीब बना दैत अछि जे ओ एहिठामसँ उठि कऽ आर कतहु दोसर ठाम नहि जा सकैत छथि। आ जे देश परमेश्वरक नहि मानैत छथि ओहि देशमे तऽ गरीबक दशा आओर खराब भऽ जाइत अछि। आर हमर विचारमे एहि बातक ओ बहुत आसानीसँ नहि बुझैत छथि आ झुठला दैत छथि कि परमेश्वर नामक कोनो चीज एहि संसारमे अछि। अहाँ कहैत छी जे नव चान कहिया बीतत जे हम अन्न कीनब, और विश्रामक दिन कहिया बीतैक जे हम बाजारमे जाकऽ गेहूँ आनी आर एमाके छोट और सकेलक भारी कऽ दिएक आर छलक नपनासँ ठगिएक। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 8 अध्याय आ तकर 5 पदमे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ ओहि कालक लेल मे सँ एक रहितहुँ, ध्यान दियौक कि आ जँ अहाँ ओहि कालक लोकमे सँ एक रहितहुँ, विशेष कऽ कऽ यरूशलेमक मन्दिरक लगमे आर हुनके सभक बीचमे, अहाँ सुनि कऽ बड्ड घबरायब, अर्थात घबरा जायब जे परमेश्वर ओहि तरहक लोकक विषयमे की कहैत छथि। अहाँ तऽ ओहि सभटा विधि विधानक कहितहुँ जे ओहि बातक लेल आज्ञा देबल गेल छलैक, अर्थात हुनका ओहि बातक करबाक आज्ञा परमेश्वरक दिससँ भेटल रहनि। मुदा अहाँ एहिठाम देख रहलहुँ हेँ जे परमेश्वर जानैत छलाह जे हुनका सभक अन्तर्मनमे की रहनि। नव चन्द्रमा अर्थात पूर्णिमाक चन्द्रमा एहि शब्दक अहाँ की बुझबैक? ई शब्द किएक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे आयल अछि? किएक एहि शब्दक पिता परमेश्वर एहिठाम उद्घोषित कयने छथि, एहिठाम प्रकट कयने छथि? ई दुनू पवित्र दिन छल आ एहि दुनू दिनमे ओ सब कोनो काज नहि करै छलाह, अर्थात इसराइली सब। परमेश्वर बाजि रहल छलाह जे अहूँ एहि दिनमे धनिक लोकक मंदिर जाकऽ प्रभुक बड़ाई करै छलाह, किएक तऽ ओ सब बड्ड लालची भऽ गेल रहैत आ दोसर दिनक ओ धन्धाक विषयमे लागल रहैत छलाह। अर्थात एहि शब्दक दिनक ओ सोचैत छथि। दोसर शब्दमे जे शब्दक दिन रहैत, अर्थात शब्दके दिन, एहि बातक ओ एहि रीतिसँ अर्थात धन्धा पानीके रीतिसँ अपनाबैत छलाह आ तकर प्रयोग अपन अपन जिंदगीमे करैत छलाह। कोना कऽ ओ अपन ग्राहकसँ बेसी टाका बनाबैक तकरा ऊपर ओ आन दिन विशेष चिन्ता करैत छलाह। ओ मात्र अपन पापक काज करैत छलाह, किएक तऽ एहि बातसँ परमेश्वरक कोनो तरहक प्रसन्नता नहि होइत छनि। मुदा सप्ताहक एक दिन ओ चाहैत छलखिन जे एहि तरहक कोनो काज नहि करी जाहिसँ परमेश्वर हमरासँ नाराज भऽ जेथिन। एहि तरहक रीति विधिसँ, एहि तरहक काज विधासँ परमेश्वर प्रसन्न नहि भऽ सकैत छथि। ओ तऽ चाहैत छथि कि हम सब दिन पवित्र बनी आर सब दिन परमेश्वरक पवित्रतामे आगाँ बढ़ी। मुदा शब्दक दिनमे ओ करैत छलाह, अपन पापक ओ मन्दिरमे सेहो लऽ कऽ जाइत छलाह। कारण छलनि कि ओ अपन मोनमे पाप राखि कऽ, अर्थात अपन मोनमे अनर्थ बात राखि कऽ, पाप राखि कऽ पिता परमेश्वरक मन्दिरमे आराधनाक हेतु जाइत छलाह। हमरा लोकनि जानै छी कि जँ हृदय पवित्र नहि रहत तऽ एहि बातसँ हमरा वा अहाँके कोनो तरहक फायदा नहि हैत। एहिठाम इजरायलक बड उल्टा तस्वीर के देखावल गेल अछि, जाहिसँ अहाँ वा हम ई सोचैत छी कि ओ सब भौतिकता दिस अर्थात भौतिकवादी भऽ गेल छलाह। एहिठाम इजरायली के भौतिकवादी तस्वीरक देखावल गेल अछि, अर्थात प्रभुक महान दास आमोस एहि बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि कि हुनका सभक मन उद्विग्न भऽ गेल रहनि आर ओ सब परमेश्वरसँ अलग भऽ गेल छलाह। एहिठाम हमरा सब इसराइलीके ओहि पवित्र दिनक देखै छी, जाहि बातक ओ सबके अर्थात इसराइली सभक बीचमे प्रभुक महान दास मूसा प्रकट कयने छलखिन। किएक तऽ मूसाके परमेश्वर व्यवस्था दऽ कऽ एहि बातक बतौने छलाह कि इजरायली सब शब्दक दिनमे आर दोसर कोनो काज नहि करताह, मात्र प्रभुक आराधना, प्रभुक महिमा करतथि। ओहि दिनमे कोनो आर दोसर काज करबाक लेल हुनका सभक आज्ञा नहि देवल गेल रहनि। एहि दिनक शब्दक दिन कहल जाइत अछि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि बहुत बेर चर्चा कयने छी। परमेश्वर बाजि रहल छथि जे अहूँ दिनमे धनिक लोकक दिस ताकैत रहैत छी कि नहि? जँ परमेश्वर अहाँके गरीब बनौने छथि, मानि लियौ एकटा उदाहरण, जँ अहाँ गरीब थिकहुँ हेँ, कोनो बात नहि, धनिकक दिस मत ताकियौ जे ओ कोना कऽ धन कमौने छथि। किएक तऽ पवित्र बाइबिल कहैत अछि, अर्थात पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि कि लालचवला आँखिसँ दोसराक धनक दिस नहि देखब। भने अहाँ किएक नहि गरीब रहू, एहि बातसँ प्रभु प्रसन्न नहि हेताह। आ दोसर दिनक ओ सब धन्धा पानीक दिन बना देने रहथि के तऽ इसराइली सब जे परमेश्वरक चुनल प्रजा कहाबैत छलाह। मुदा हुनका सभक हृदयमे प्रभुक महान आर ओहि दिनक विषयमे कोनो स्मरण नहि रहनि, जाहि बातक आज्ञा प्रभु हुनका सभक देने रहनि। पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम हम कहब कि गरीबक विषयमे आ हुनक सुधि लेबाक विषयमे लिखल गेल अछि। आब आजुक अध्ययन अहाँ सब हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँ सब विदा लैके हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँ सब पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।